हम सुनीता झा सब मिथिलावासी के गोर लगै छी। आइ हम अहाँ सब लए शिव गुरु के तीन सूत के काज केना करै छै एहि के बारे में जानकारी दै छी। देखू हम सब शिव गुरु के काज एना करै छी जे सबसँ पहिने शिव गुरु के तीन सूत के काज करै छी ताहि के बारे में बतबै छी। पहला में, हे शिव आप मेरे गुरु हैं, मैं आपके शिष्या हूँ, मुझ शीश पर दया कर दीजिए। आप नहीं दया करेंगे तो कौन दया करेगा? हे शिव गुरु दया कर दीजिए। दोसर में चर्चा करै छी, कोई अनजान भाई बहन भेटैया ओकरा बतबै छी, समझबै छी जे भैया ए दीदी, हम शिवके गुरु मानि लेलियै, अहूँ शिवके गुरु मानि लिअ। शिव भगवान बहुत दयालु छथिन, बहुत दयालु छथिन। इनकर दया हरदम बरसै छै, इनकर दयाके बिना एक पत्ता नहि हिल सकै छै। हमरा पर शिव गुरु दया केलखिन हँ, अहूँ पर दया करता। हिनका शिव जी के गुरु मानि लियौ। गारंटी नहि लेब जे अहूँ पर दया करता, लेकिन हमरा पर दया केलखिन हँ, भऽ सकैए तऽ अहूँ पर दया करबे करता। हिनका अहाँ मानि कऽ देखू। तेसरमे 108 मालासँ नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय कऽ कऽ हिनका प्रणाम करऽके। माला अइ तऽ बहुत सुन्दर, नहि अइ तऽ मन ही मन आङ्गुरसँ 108 बार हिनका ध्यान लगा कऽ प्रणाम करऽके। एहिके बाद अपन शिव गुरुके गोर लागि लेलहुँ। एहिके बाद सब देवी देवताके गोर लगलहुँ। ओकर बाद एगो चर्चा कहै छी, से सुनू। चर्चामे एगो साउस रहथि, पुतहु। साउसे पुतहुके तऽ चर्चा छै, लेकिन गुरुएवला चर्चा छै। साउस रहथिन, खूब पूजा पाठ करैत रहथिन। जहाँ कहीं पूजा होइ ततऽ चलि जाथिन, जहाँ चर्चा होइ तहाँ चलि जाथिन, जहाँ कहीं चर्चा होइ तऽ चलि जाथिन। आ घरमे अपन कनिया रहबे करथिन तऽ बेचारी निश्चिन्त रहैत, अपन चलि जाइत। तऽ बगलमे के एगो पड़ोसिन एलखिन तऽ कहलखिन, "ए कनिया, अहाँके साउस कहाँ छथि?" तऽ कहलखिन, "नहि छथिन, गेल छथिन चर्चामे।" तऽ सब दिनके चर्चामे चलि जाइया जे आइ की करब, आयत तऽ भातके जरा देब, जरले भात देब खाय ला साउस, जे आयत तऽ भात जरल देब खाय ला। तऽ पुतहु कहलक की जे अच्छा ठीक छै। दोसर जहिना कहलकै तहिना पुतहु कहलकै, अच्छा ठीक छै। फेर हुनकर साउस अयलनि चर्चामे सँ तऽ पुतहु खाय ला देलखिन उएह जरले भात, दालि, तरकारी जे बनेने रहथिन से खाय ला देलखिन। तऽ अपन साउस अयलनि शिव चर्चामे सँ तऽ अपन खा लेलनि, किछु नहि बजलनि, अपन खा लेलनि, पी लेलनि, अपन सुति रहलनि। फेर परात भिने फेर एगो एलखिन कहऽ लए जे चाची, हमरा घरे शिव चर्चा छै, चलि एबै। तऽ फेर पुतहु चलि गेल शिव चर्चामे, साउस चलि गेलखिन शिव चर्चामे। ओ तऽ सब दिन जाइ छलथि। हुनका शिव गुरु पर, शिव गुरुके दया हुनका हरदम बरसै छलनि हँ। ओ जा कहीं केओ कहलक तैयो, सुनलनि तैयो शिव चर्चामे चलि जाइ छलथि। फेर बगलवाली एलखिन तऽ हुनकर पुतोहके कहै छथिन जे काल्हि भात जरायने छलियै कनिया? तऽ कहलकै हँ। आ नहि ने किछो बाजल साउस तऽ नहि, आइ करब कि आइ दालि जरा देब, जे जरा देब ने तऽ अपने बाजत साउस आ नहि जायत शिव चर्चामे, आइ दालि जरा देब। तऽ पुतहु कहलक ठीक छै। फेर अयलक, आयल साउस प्रात भिने, शिव चर्चामे गेलनि, शिव चर्चामे से अयलनि तऽ पुतहु अपन खाय ला देलक। बेचारी जे बनेने रहए, दालि भात सब्जी जे बनेने रहए से देलक खाय ला। शिव गुरुके दया रहै ओ साउस पर बरसैत, अपन साउस अपन खा लेलक, आराम कयलक। बेचारीके जे भेटै से खा ले, आराम करय, आराम कऽ लेलनि। तऽ फेर अयलै केओ कहऽ लए ये चाची, जे चर्चा छै हमरा अङ्गना एबै। कहलकै ठीक छै, आयब बौआ आयब। फेर बेचारीके प्रात भेने चर्चामे चलि गेल। फेर बगलवाली एलै तऽ कहै छै कि कहले दालि जरेने रहियै कनिया? तऽ कहलकै हँ जरेने रहियै। तऽ बुढ़िया नहि ने किछो बाजल? तऽ नहि, नहि किछु बजलखिन। तऽ नहि किछो बजलनि। आइ करब की, तरकारिएमे नून धऽ देब बेसी जे अपने बुढ़िया बाजत, हल्ला करत। फेर आयल, फेर साउस हुनकर चर्चामे से एलखिन तऽ खेलनि पीलनि। अपन जहिना देलकै खाय लए तऽ खा लेलक, पी लेलक। बुढ़ीके तऽ शिव गुरुके कृपा रहै, दया बरसैत रहै, मोन शान्ति, ओ शिव गुरु सहाय रहथिन। चर्चामे से आबै बेचारी, जे दऽ दै पुतहु खाय लए 5 25 से खा ले, सुति रहल। फेर ई बगल वाली एलै। बगल वाली तऽ जानबे करै छियै कि सब तरिके नीक रहू तऽ ओहूमे कहत कि जे बड़ा प्रेम छै एकरा घरमे। सबगोटा नीक रहू तऽ कहत बड़ा प्रेम छै घरमे, आ झगड़ा झंझट हैत तऽ ओहूसँ कहत कि वाह, भने होइ छै, भने होइ छै। तऽ फेर तेसर दिन बीत गेलै। फेर चारम दिन एलै, अहिना चर्चा रहै। तऽ कहलकै सब जे ए दीदी, जे चर्चा छै चलब, फन्ना ठमन चर्चा छै, चल, हमहूँ सब जेबै, अहूँ चलब। तऽ फेर बेचारी बुढ़ी, शिव गुरुके दया रहै, फेर चर्चामे चलि गेल। तऽ फेर ओ एलै बगल वाली तऽ कहलकै कि काल्हि तरकारीमे नून धऽ देने रहियै तऽ बुढ़िया किछु बाजल? नहि ने किछो बाजल। तऽ कहलकै कनिया जे नहि, नहि बजलखिन किछो, जे दऽ दै छियै खाय लए खा लै छथिन। तऽ हे आ काल्हि खन आब जे आत बुढ़िया तऽ तिजौरीके चाभी मांगि ले, तिजौरीके चाभी मांगि ले। आयत तऽ आयत जे काल्हि कहली सब्जीमे नून धरल है तऽ धऽ दे, नहि किछो बाजली, नहि किछो बाजैया, आब तिजौरीके चाभी मांगि ले। कहलकै ठीक छै। फेर बूढ़ी अयलनि चर्चामे सँ तऽ अपन जखने अयलनि तऽ कहलकै पुतहु जे माँ, हमरा तिजौरीके चाभी दऽ दे। तऽ दऽ देलखिन हुनकर साउस, तिजौरियोके चाभी दऽ देलखिन। कहलखिन सब तऽ अहीँके अइ, सब तऽ सम्पति अहीँके, लिअ, हम ई लऽ कऽ की करब, लिअ। तिजौरियोके चाभी दऽ देलखिन। देखियौ केहन साउस छलखिन। आ भगवान शिव गुरु महादेव मिलत, घरमे उन्नति हुअके रहै छै तऽ बुद्धि विचार भगवान दऽ दै छथिन दोसरे, आ जायके रहै छै तऽ दोसरे बुद्धि विचार दऽ दै छथिन। ओकरा घरमे आबऽके बुद्धि विचार शिव गुरु सहाय छथिन। तिजौरियोके चाभी दऽ देलकै। फेर बगल वाली एलै दोसरा दिन तऽ कहै छै कि जे काल्हि सब्जीमे नून दऽ देला तऽ नहि किछो बजला, तिजौरीके चाभी मंगली, मंगला तऽ देलका, तिजौरीके चाभी दऽ देलक साउस। तऽ कहलकै हँ, जे जे कहै छियै से से करै छथिन, जे जे कहै छियै से से दऽ दै छथिन, नहि किछो बजै छथिन। तऽ से जहिना कहलियै तिजौरीके चाभी देबे तहिना दऽ देलखिन। तऽ कहलकै कि अच्छा ठीक छै। अभी बगल वाली कहै छै ई तऽ हमरे सिखायल अहाँके सब बात भेल, आब ई एहिमे से हमरा आधा सम्पत्ति दिअ। हमही सिखेली अहाँके तऽ सब अहाँके भेल, आब तिजौरियोके चाभी दऽ देलक साउस, तऽ एहिमे से हमरा आधा सम्पत्ति दिअ। तब पुतहु कहलकै कि जे देखू तऽ ई हमरा सब दिन अबैया ई बिगाड़ल लाल, ई सब दिन हमरा जेना जेना कहलक तेना तेना केली, हमर साउस ओ जहिना जेना कहली तहिना तेना केलक, आब हमरा ई कहैया एहिमे से आधा सम्पत्ति दिअ। कि एकरा खूब डँटलक, खूब बात कहलक, एकरा मारल आ छूटल जे नहि देबो आधा सम्पत्ति, जो भाग। हल्ला खूब, दुनूमे हल्ला हो अंगनामे कि साउस रहा शिव चर्चामे गेल तऽ अहिना अगल बगलके लोक गेलै कहल, हे अहाँके अङ्गनामे बड्ड हल्ला होइए। तऽ कहलकै हे, हमरा अङ्गनामे कथी लए हल्ला हैत? हमरा अङ्गनामे नहि हल्ला गुल्ला होइए। तऽ ये देखियौ ने, जाउ ने, अहाँके अङ्गनामे बड़ हल्ला गुल्ला होइए। की आयल तऽ देखैए एहि मौगीके मारपीट करैए एकर पुतहु, साउसके पुतहु मारपीट करैए। तऽ कहलकै एना किया, की भेलै, की बात छै, की बात छै? तऽ कहैए मम्मी, जे ई शिव चर्चामे सब दिन चलि जाइ छलथि यऽ, तऽ हमरा ई सब दिन आबि कऽ सब दिन सिखेलक, सिखबै छलए। हम कहै छियनि हिनका सब बात। एक दिन सिखेलक जे साउस चलि गेल शिव चर्चामे, तऽ हम कहलियै हँ। एक दिन सिखेलक भात जरा दिअ, एक दिन सिखेलक दालि जरा दिअ, एक दिन सिखेलक सब्जीमे नून धऽ दिअ, जे साउस बजतौ झगड़ा हेतै दुनू सास पुतोहमे। एक दिन सिखेलक तिजौरीके चाभी मांगि ली। तऽ हम जेना जेना हिनका कहलियनि तेना तेना ई केलखिन। आइ हमरा ई कहैए कि तू एहिमे से हमरा आधा सम्पत्ति दा बाँटि कऽ, ओहि लेल एकरा हम मारै छी, पीटै छी, भगबै छी। पूरा गाँवके लोक आयल, पूरा दूर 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 एहि मौगीके केलक जे उ साउस पुतोहु रहए प्रेमसँ, ओहन केओ नहि। आ ई सिखाबऽ वाली कुटनी हर गाँवमे होइ छै एगो के कुटनी। ई सिखाबऽ वाली के पूरा गाँव बुझि गेल जे ई केहन ई चुगली अइ। दोसरा के भाड़ऽ के नहि चाही, दोसर के बिगाड़ऽ के नहि चाही। अपने बिगड़ै छै, दोसर के समझा दी, बुझा दी, घर बसा दी। ई कहानी शिव चर्चा के छलऽ। धन्यवाद।